सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम धड़कन अहीं सबके अछि, मनमा के खबर बात ऐसा सुनू। जानकी एफएम धड़कन अहीं सबके अछि, मनमा के खबर बात ऐसा सुनू। सुनो सुनो मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एक मुख्य समाचार। शांति प्रक्रिया में साथ नहीं देला पर कांग्रेस आ एमाले के राजनीतिक जोखिम में प्रधानमंत्री भट्टराई के धारणा। पार्टी भीतर के विवाद से शांति आ संविधान निर्माण में असर नहीं पहुंचत, ए माओवादी के अध्यक्ष प्रचंड के कहा। शांति प्रक्रिया के बाधक के पाठ सिखावा कांग्रेस के बिना शर्त वर्तमान सरकार में सहभागी हो पड़त, कांग्रेस नेत्री कोइराला के धारणा। राप्रपा नेपालक अध्यक्ष कमल थापा भारत के प्रस्थान आ चीन में एक के बाद एक भेल दुर्घटना में 56 गोटे की मृत्यु। समाचार अब विस्तार से। प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई शांति प्रक्रिया में साथ नहीं देला पर कांग्रेस आ एमाले के राजनीतिक भविष्य जोखिम में पड़त चेतावनी दिलाई। गृह जिला गोरखा के खोपलांग पहुंचल प्रधानमंत्री भट्टराई आई शांति प्रक्रिया में सहयोग कर रहल आ नहीं कर रहल संबंध में जनता हिसाब किताब कर रहल बतौले नहीं। शांति आ संविधान के विषय में केकरो प्रतिपक्षी नहीं हेबाक चाही बतबैत ओ आके 2 महीना में शांति प्रक्रिया सहमति में पहुंचाब कांग्रेस आ एमाले सहयोग करत विश्वास समेत व्यक्त केलनि। संचारकर्मी सभक एक प्रश्न के जवाब में प्रधानमंत्री भट्टराई पार्टी भीतर के विरोध के गलत आ जन विरोधी मान्यता के उपज भेल टिप्पणी केलनि। पार्टी भीतर के विरोधी सब 12 बुँदे समझौता केला पर की भेल कहैत ओ सब अपनी समाप्त हैत दावा केलनि। धौंसा के शांतिपुर गाविस के एकटा महात्मा करीब 1 महीना से 1 गिलास दूध मात्र ग्रहण करैत आबि रहल छथि। आगामी माघ महीना के पहिल सप्ताह से 11 दिन में श्री सीताराम नामक महायज्ञ के लेल श्री फलहारी बाबा के चेला शांतिपुर वार्ड नंबर 6 निवासी राम अवतार दास भादव 24 गते से दैनिक 1 गिलास दूध मात्र ग्रहण करैत आबि रहल छथि। एहि बीच बाबा दशमी के अवसर में माता भगवती के आराधना करैत ओ नवाह अर्थात ब्रह्म एकादशी पावनि सेहो केने छथि। बीतल 12 गते ओ व्रत रखैत ओ आइ निष्ठा पूर्वक भगवती के आराधना करैत नवाह श्रद्धा भक्ति पूर्वक एक कार्यक्रम के बीच सम्पन्न केला अछि। नवाह के सम्पन्न कार्यक्रम में पैघ संख्या में प्रसाद ग्रहण करबाक लेल श्रद्धालु भक्तजन सबके सहभागिता रहल छलैक। हुनक चेला राम एकवाल मुखिया जानकारी देलनि अछि। नवाह के कार्यक्रम समाप्त भेला के बाद महात्मा राम अवतार दास महायज्ञ में दूध मात्र ग्रहण करता बताओल गेल अछि। माघ महीना में होवला 11 दिन में महायज्ञ में नेपाल सहित भारतक वृंदावन के महात्मा सबके सहभागिता रहत बताओल गेल अछि। श्री राजदेवी युवा कमेटी देवी चौक जनकपुर धाम के सम्पन्न भेल साधारण सभा से अध्यक्ष में श्याम किशोर मंडल के सर्वसम्मति से चयन कयल गेल छनि। कमेटी के निवर्तमान अध्यक्ष संतोष झा के अध्यक्षता तथा संस्थापक अध्यक्ष प्रदीप मंडल के प्रमुख आतिथ्य में सम्पन्न भेल साधारण सभा से उपाध्यक्ष में राकेश पाठक, महासचिव में विवेकानंद झा, सचिव में नरेश लाभ, कोषाध्यक्ष में संतोष कुमार सिंह के सर्वसम्मति से चयन कयल गेल बताओल गेल अछि। तहिना कमेटी के सदस्य सब में अंबिका पाठक, दिनेश यादव, दिनेश शाह, मनोज सदन, दीपेंद्र ठाकुर, रंजीत यादव के चयन कयल गेल अछि। कमेटी के वरिष्ठ निर्देशक में रामेश्वर ठाकुर आ निर्देशक सब में संतोष झा, मनोज कुमार शाह, लक्ष्मी ठाकुर के चयन कयल गेल राजदेवी युवा कमेटी द्वारा जारी कयल गेल विज्ञप्ति में उल्लेख रहल छैक। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पा कमल दाहाल प्रचण्ड पार्टी भीतर के विवाद के असर शांति आ संविधान निर्माण पर नहीं पड़त बतौलनि अछि। सभामुख सुभाष चंद्र नेगवान संग आइ अपने निवास में भेल भेंट में प्रचण्ड पार्टी भीतर के आंतरिक विवाद से शांति आ संविधान निर्माण में कोनो असर नहीं हैत सेहो बतौलनि अछि। भेंट में नेगवान दशमी के लगले नेपाली जनता शान्ति आ संविधान खोज रहला से तत्काल संवाद कर सेहो आग्रह केने छलथि। दल सब दशैं आगे सहमति हैत कहितो नहि भेल स्मरण करबैत नेङमांग दशैं के बाद शान्ति प्रक्रिया में ब्रेक थ्रू कर के प्रतिबद्धता कार्यान्वयन कर आग्रह केने छलथि। जवाब में प्रचण्ड शान्ति प्रक्रिया आगू बढ़ावा अपने गंभीर रहल चर्चा करैत तत्काल दल सब संगे विमर्श करब बतौने छलथि। कांग्रेस नेत्री सुजाता कोइराला शांति प्रक्रिया के बाधा के पाठ सिखावा कांग्रेस के बिना शर्त वर्तमान सरकार में सहभागी होबय पड़त बतौली अछि। रिपोर्टर्स क्लब नेपाल आइ राजधानी में केने साक्षात्कार कार्यक्रम में नेत्री कोइराला बाबूराम भट्टराई नेतृत्व की सरकार के मजबूत बनाव सरकार में सहभागी होबय पड़त बतौली अछि। ओ कहली जे माओवादी भीतर की शांति विरोधी मोहन वैद्य समूह के सेहो ठेगान लगावा कांग्रेस के सरकार में सहभागी होबय पड़त। माओवादी कांग्रेस आ एमाले में शांति विरोधी तत्व अछि, ओकरा सबके तह लगावा सेहो डाक्टर बाबूराम भट्टराईक सरकारक स्थायित्व आवश्यक रहल छै। कांग्रेस या समय सरकार में सहभागी भेल त देश में स्थायी शांति आओत। कांग्रेस नेत्री कोइराला कहली दलीय आ व्यक्तिगत स्वार्थ त्याग क बाबूराम भट्टराई के नेतृत्व के सरकार में जाय पड़त, एमाले के सेहो अही में आव पड़त बतौली अछि। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आ नेपाली कांग्रेसक उपसभापति रामचंद्र पौडेल बीच आइ भेंटवार्ता भेल छल। प्रचण्ड निवास नया बाजार में भेल भेंट में शांति आ संविधान निर्माण बारे में विमर्श सेहो भेल छल। भेंट में पौडेल शांति प्रक्रिया आगू बढ़ावा आग्रह केने छथि। माओवादी के अध्यक्ष प्रचण्ड सब विषय में सहमति नहि होबधरि समायोजन कयल जायवाला लड़ाकू सभक संख्या आ पुनर्स्थापना पैकेज में सहमति क लड़ाकू के वर्गीकरण प्रक्रिया शुरू करब प्रस्ताव केने छथि। जवाब में पौडेल सब विषय में पैकेज में सहमति कर के अड़ा लेने स्रोतक कहब रहल छलनि। एकीकृत नेकपा माओवादी आसिन 29 गते से काठमांडू में राष्ट्रीय कार्यकर्ता प्रशिक्षण के जमघट कर लागल अछि। कंटेनर के चाबी विशेष समिति के बुझौला के बाद उत्पन्न भेल विवाद उत्कर्ष में पहुंचल समय माओवादी राष्ट्रीय कार्यकर्ता प्रशिक्षण के जमघट कर लागल अछि। पार्टी हेडक्वार्टर आगू कार्यकर्ता सभक प्रशिक्षण जमघट बजौने माओवादी प्रवक्ता दीनानाथ शर्मा जानकारी देलनि अछि। जमघट में राज्य समिति सदस्य सब धरि के सहभागिता रहत बताओल गेल अछि। राप्रपा नेपालक अध्यक्ष कमल थापा भारत प्रस्थान केने छथि। थापा जेट एयर के विमान से आइ भोरे नया दिल्ली प्रस्थान केने छथि। नया दिल्ली प्रस्थान करऽ से पहिने त्रिभुवन विमानस्थल में संचारकर्मी सब संग बातचीत करबाक क्रम में थापा वर्तमान सरकार सेहो शांति आ संविधान में कोनो ठोस उपलब्धि हासिल कर नहि सकत दावा केलनि। वर्तमान सरकार प्रति जनता किछु आशा रखला के बादो अपने पार्टी भीतर के विवाद से प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई किछु कर नहि सकता ओ दावा केलनि। देश के संकट से बचावक लेल ताजा जनादेश में जाय के विकल्प नहि रहल सेहो ओना कथन रहल छलनि। 5 दिन भारत रह के क्रम में थापा टेनिस प्रतियोगिता में भाग लेबऽ के संगे राजनीतिक भेंटवार्ता सेहो करता। थापा भारत से न्यूयॉर्क में आसिन 29 गते से कार्तिक 1 गते धरि होबय वाला अंतर्राष्ट्रीय गोष्ठी में सहभागी होबय के लेल अमेरिका प्रस्थान करऽ के कार्यक्रम सेहो उनकर रहल छनि। चीन में एक के बाद एक भेल सड़क दुर्घटना में कम से कम 56 गोटे मारल गेल अछि त जाहि में से 35 गोटे एकटा बस में यात्रा कर रहल छात्र सब रहल अछि। चीनी अधिकारी के अनुसार चीन के उत्तरी इलाका में तेज गति से आयल एक बस एकटा कार के ठोकर देला के बाद बस उलटि क दुर्घटना भेल छलैक, जाहि के बाद यात्रु सब बस से बाहर सड़क पर खसि गेल छल। चीन के पूर्वी प्रांत अनहु में घना धुनी के कारण 24 टा गाड़ी ऊपर गाड़ी चढ़ि गेला से 10 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। एहिना 11 गोटे के मृत्यु केंद्रीय हेलान इलाका में एकटा ट्रक के एकटा जीप से ठोकरेला के बाद भेल छैक। आप जनकपुरक तापक्रम एखन जनकपुर के तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में एक बेर फेर से मुख्य समाचार। शांति प्रक्रिया में साथ नहीं देला पर कांग्रेस आ एमाले के राजनीतिक जोखिम में पड़त प्रधानमंत्री भट्टराई की धारणा। पार्टी भीतर के विवाद से शांति आ संविधान निर्माण में असर नहीं पहुंचत ये माओवादी का अध्यक्ष प्रचंड की कहा। शांति प्रक्रिया के बाधा के पाठ सिखावा कांग्रेस के बिना शर्त वर्तमान सरकार में सहभागी होबय पड़त कांग्रेस नेत्री कोइराला के कहा। राप्रपा नेपालक अध्यक्ष कमल थापा भारत के लेल प्रस्थान और चीन में एक के बाद एक भेल सड़क दुर्घटना में 56 गोटे के भेल मृत्यु। हम दीपेंद्र सिंह विदा चाहब। एहिना सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। लक्ष्य विकासक बुझे फर्ज ओ अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। अहिना सुनैत रहू